भोला बाबा डमरो किया बजलियै हम तऽ आबिते छलहुँ ना आबिते छलहुँ ना यौ बाबा काकी, भोलवा काकी। लड़िते छल हमर दीदी के फोन आयल है बाजर खसै आँय फोन तऽ आयल रहए लेकिन फोन आब जे छै से अयबो करत तऽ हम नहि जे छै से बात कथी भऽ करब गेल एहिके लऽ कऽ 2 दिनसँ अहाँके बात करेलहुँ आँय 2 बेर बात केलहुँ ने तऽ 10 रुपैआ तऽ अहाँ देबे नहि केलहुँ हन एखन तक तऽ कहने छलहुँ ने कि दे देब अभी पैसा नहि छल काकी तऽ हम नहि देलहुँ हँ बज्जर खसे आँय यौ बौआ केकरा एहि दुनिआँमे नहि आइ काल्हिमे फोन छै देखै छियै बड़का जे छै से आई फोन छै नहि तहूसँ तऽ छोटको फोन छै आ से अहाँके पास नहि यऽ ओकाद हमरा देखै छियै फूसिके घरसँ तैयो ई फोन छै या ई फोन रखने छियै अरे अहाँ काकी तऽ जेकरा पास पैसा रहे वही ने किनतै हमरा पास अभी पैसा नहि है कनी दिक्कत चल रहल तब ने दिक्कत नहि चलै लै छै। छै आँय? कहियौ ने जे पैसा कमा कमा बैंक बैलेंस करै छै बैंक बैलेंस तब ने बाप करैया जे बीघा के बीघा जमीन खरीदैया है। आ हमरा की आरके बोलै छियै अहाँ अगर हमरा पैसा आरके कपड़ा लत्ता से लऽ कऽ आब मोबाइल रे सब चीज के कोनो चीज के ऐश मौज करै छै दिक्कत नहि करै पैसा छै रहते तऽ हम फोन नहि किनतियै अहाँ लन है एते एते बेज्जत हम सुन बेज्जत होइ छै आबै छथिन मुँह उठा कऽ पहिले पहिले 10 गो रुपया लऽ कऽ आउ तब बात करा देब तऽ नहि बात करेबै हँ फोन आयल रहै हम काटि देलियै हे अहाँ पर विश्वास छल तब ने अहाँके विश्वास दीदी के छल। नंबर दे मौसी के फोन तऽ जाउ दीदी जाउ के जाउ फोन नहि तऽ करब नानी अहाँके के। फोन में बात हाँ। कीन लेबै हँ जाउ कीन इएह लेब चीज पर कीन लेबै लेकिन हमर 10 गो रुपया दऽ कऽ जा आब ओ 10 रुपया देबो नहि करब हम 10 गो देबै नहि तऽ देब रास्ता नहि हम देब सबके खानदान उघरा देबै टाटी बासा तहिने कतऽ गेलै से दाइ की भेलै मम्मी? कतऽ अहाँ घुमल बोलै छियै? अहिना तऽ छलियै तब इंडा पर सब बैसल छलियै तऽ हमहूँ बैसल छलियै। बैठल छलियै अहाँ बाते नहि होइ छै ने खाना पीना खाइत रहै छै कोनो बात सब ओनाही की कहै छै जे ये लालमुनिया अहाँ आइ अहाँ खेलियै? अपना भगिनीके जतऽ बोलैने छियै से एन्ना ओन्ना सब कहै छै सब की कहतै जे नानी मरि गेलै हमरा मामी रखने छै तऽ कोनो तरहके लिया ऊँचा हैत अहाँके मामाके अहाँ देखै छियै सनके कते मामी नाम यदि छै। हमरा लग रहतै तऽ हमरा किछो नहि भऽ सकै छै। देखियौ दाइ ई बात हम बुझै छी लेकिन देखै छियै आइ काल्हिमे जे छै से ओ छौड़ी ओने उड़हरि जाइ छै छौड़ा सब उड़हरि एहि गाँवके छौड़ा सब बड़ लुच्चर लाकर सब पियकरा सब रहै छै ओ कुत्ता वाला मुँह थोड़हा कथी कहाँ पियै छै आ छौ हँ उएह उएह मुथुरबा। आँय आ ओ छौड़ी सबके जखनी कनि चिकन देखत तऽ ओकरा पीछा बत्तू नाहित पड़ि जाइ छै। ताहि दुआरे दाइये हमर भगिनी छी बेटी दाखिल छी अहाँ ताहि दुआरे अहाँ नहि कतहु जाउ एते देखै सुनैमे सुन्दर छी। कोनो बात नहि छै मामी। ओना हमर ननैद जे छै से सब लड़की एक रंग के नहि होइ छै मामी आ सब छोरो एक रंग के नहि होइ छै बुझली। ओ बात तऽ अलग छै लेकिन से तऽ अहाँ हमरा नहि छियै हमरा नतनी पर अथी जे हमरा भगिनी पर हाथ उठेतै तकरा तऽ हम जी काटि लेबै बंगा बेटा बेटीके बुझलियै वएह ने कहलियै हमरा जकाँ मामी रहतै शेरनी लेकिन अहाँ किछो नहि भऽ घरमे सकै रहू अहाँके नहि कतहु जाइके यऽ आ एते रहू हम केना आबै छी दूरा पर सँ देखिए केना छै घास आर सानी आर लगा कऽ आबै छी अहाँ जाके। खाना खेलियै मामी? हम नहि खेलियै हन आब बना कऽ राखि देलियै तऽ ठंडा छै कहलहुँ अहाँ खा लिअ। ठीक छै। देखियौ का देखै छियै गोर लागै छै कहिया अयला कहिया अयला बात सबके बताबै छै काकी गोर लागै छै। नीके रहू बौआ नीके रहू। ठीक आँय यौ छी। कहिया अहाँ जाइ छी आ कहिया आबै छी आँय? ई तऽ केनिये दिन अहाँके गेला भेल रहए तऽ फेर हँ ये अहाँ आबि काकी गेलियै। गेल तऽ छलियै कमाएके लेल बुझलियै लेकिन हमर बहु जे छै ने आँय हमरा बुझबे नहि करै छै बुझलियै लेकिन एहि बाजी एहि बाजी रफा दफा है है क्लियर आँय यौ क्लियर बौआ अहाँके तऽ सुनलहुँ जे केस चलैए कनियावला डोरी यऽ तऽ कथी भेल? हँ ये तऽ तलाक दऽ रहल छी ओकरा बुझलियै तलाक दऽ मैया रहल गे छी। मैया। आब दोसर बियाह करबै हम है। लड़कियो हम देख लेने छियै आब अपना पसंद से करबै आँय यौ बुझलियै बौआ। ओ तीन टा धिया पुता छै ने हमर बुझलियै बौआ छोड़ि देबै जकरा 3 गो 4 गो बाल बच्चा रहतै आ से जे अहाँ तलाक देबै अहाँके जे छै से जेल भऽ जायत अहाँके। ये काकी जेल केला हेतै बियाह बाप, सुनू जेल केला बियाह हेतै एक बेर होइ छै कि 4 बेर के होइ छै? बताउ तऽ हम जे छै बुझबो नहि करियै किछो तखने हमर माय बाप जे छै बियाह कऽ देलकै बताउ तऽ काकी। हँ तऽ एक चुटकी सिन्दूर के अहाँ कीमत नहि बुझलियै धिया पुता रहियै तें लेकिन आब एक चुटकी सिन्दूर के कीमत नहि, बुझैयो बौआ। नहि काकी आँय? माय बाप अपन केलकै भोगतै आब हम अपना पसंद से दाइ लड़की गे देख दाइ। लेने छियै काकी ये बुझलियै आब अपना पसंद से करबै अहूँ सबके मिठाई तिठाई है खिलायब बच्चा बुझलियै? खसै मिठाई अहाँ बात समझू ने अहाँ जे जे बियाह करले ये छै ओते सुन्दर चारि चक्कर सनक कनिया यऽ 3 गो बाल बच्चा यऽ ओहि बच्चाके तऽ मोह देखू अहाँ बियाह की करबै आ तऽ एहन बोले कनिया जे चलि जायत थाना पर तऽ केस भऽ जायत अहाँ कटघरामे ठाढ़ कऽ ये देत। काकी कोर्टे में केस चलै छै बुझलियै अहाँ नहि बुझबै ज्यादा बात सब बात क्लियर भऽ गेल छै हम दोसर बियाह कऽ रहल छियै। गे मैं गे मैं आइ काल्हि के छौड़ा बच्चा मूसा सब बच्चा गुड्डा के गुड्डी अधिकार के- हमरो रहतै आ बहुओ के रहतै मैया के हमरो मैया। पास में रहि सकै छै आर उम्हरो रहि सकै छै गुड्डा गुड्डी के खेल छै बियाह लेकिन करल हम या बच्चो के नहि रखबै हम किएक तऽ हमर नवका नवका कनिया रहतै बुझलियै आ पहिले हनी पैसा कमेबै हनीमून मनेबै जेबै कनि बाहर बुझलियै उ तऽ ओहने सास ससुर यऽ आ ओहने कनिया यऽ आ हमरा आर सनके रहतै ने तऽ जे मर्दाबा एना करतै चाहे हमरा घरमे चाहे हमरे आर कखनो भगिनी छै कोइ कऽ कऽ एना छोड़ो तऽ बढ़िआँसँ ओकरा गर्दनके मोड़ि छोड़ा कऽ राखि देतै आ मचोड़ि देबै टटीबाके जिन्दा रहैए ने देबै जे दोसर छौरी हमरा बियाह से कैला जरै छी अहाँ सब ये कैला जरै ई कोन मतलब है तीन गो बाल बच्चा होते हम दूटा करी पाँचटा करी 10टा करी हैं मखाने पत्ता लऽ कऽ मुँह खड़े करे तऽ टून की बेतै तोरा सबके हमर बियाह कटवा दे भैया हो ओहो फुचका की रे की हाल चाल हो की बतैयो की हाल रहतै की भेल से फेरो बियाह टूटि गेलो ओ छोरा सबके की दुश्मनी है से हमर बियाह तोड़वा दे जब ही अगुआ आवे है तऽ रस्ते में भड़का दे है ठीक छौ आब हम की कहियो ठीक छौ की कहियो हमरा किछु माथे नहि समझमे आबैया। तोरा की ई भऽ सब गेलौ? दिमाग खराब कऽ देने ये बुझले अरे हमर कनिया नहि छलियै हाँ। ओकरा तलाक दऽ देलियै बुझले ई की बोले रे तलाक दे देता हैं तऽ तोरो आब करेज फाटऽ लगलो तोरो हमर करेज फाटऽ हो तऽ लगलो तोहर तऽ ई किस्मत ठीक है कि तोहर शादी भऽ गेला हमरा तऽ शादिये नहि होइए तब की आ तू शादी? केना कनिया के छोड़े की ला शादी चाहै हेतै? माय बाप हमरा बचपनमे बियाह कऽ देलक पता तऽ हैं आ लेरहा पोटहा सब जे छै हमरा जे छै तीन तीन टा जनमि गेलै हमरा किछु पते नहि रहए हैं तऽ आरो अच्छा जेना बात अबैत रहै मुसरी तेना जेना तेना हम लैत रहियै तऽ आरो अच्छा बात है ना हमरा तऽ बियाह नहि होइए अहाँ करिकबी मौगीसँ करिकबी मौगीसँ जे हमेशा जे छै हमरा गारि बात दैत रहैया हैं? तोरा तऽ ओहो करकी आ लेकिन करकी आब मौगी गेलै। है आब हमरा तऽ गेलै। फटलो पूरा नहि आब मिले विक्रम के दिमाग खुलि गेलै बुझलियै आब अपना पसन्दसँ बियाह कऽ रहल छी लड़कियो देख लेने छियै बुझलियै लेकिन अखन नहि बतेबो हाँ। अखन नहि बतेबो जुग जमाना खराब छै हाँ। बियाह कऽ कऽ सीधे जे छै घर पर एबै हाँ। बस हम जे बियाह करे वाला छियै तऽ हमर बियाहे नहि होय आब तोरा बुढ़वा में देबा बियाह करे ला आँय? धिया पुता हो गेला बुढ़वा के छै रे बुढ़वा के छै रे बचपन में हम माय बाप बियाह कऽ देने रहै ताहि दुआरे तीन टा लेरहा पोटहा सब ताहि दुआरे बुढ़वा बुझै छै धिया पुता भऽ गेलै तऽ हम बूढ़ भऽ गेलै रे बोला ने तीन तीन गो धिया पुता हो गेलो आँय? आब तोरा बियाह नहि हेतौ तऽ तू कुमारे छी आइए तोर छठियार भेलौ आ हाँ काहे माने कहै तूहे छै? भर तू भड़काबे ना हमरा भड़काबे हम केला तोरे बोल तोर करम जलाल छौ बुझले बियाह नहि होवला छौ तोरा देखा एहन बात नहीं बोला शराफा नहीं करा तो जो ना तऽ कर गना एक तऽ वो कर गना की कही हम गाड़ी गाड़ी किछु रुपया चला देना कनि कैला हमरा गाड़ी अरे हमर मालिक भेजतै ने तऽ हम दऽ देबो अखन हमरा कनि खर्चा वर्चा अइ ने जकरासँ हम सेटिंग केने छियै ने तकरा किछु किछु देबऽ पड़ै छै कनि लोहबाबऽ पड़ै छै बुझलियै प्यार एकरे कहै छै बुझ ई सब नहि बुझै छलियै हम पहिले प्यार ई सब नहि कहै छै, बुझै प्यार हो गेलो अरे बजर खसबा तहन कहलबा ने हम बियाह कऽ रहल छियै अपना पसंद के लड़की सँ तऽ ई हम समझलियै कि तू बियाह कर हम पर की जाने सेटिंग केने रहियै बुझली फेस। जादा किछु नहि बतेबो हमरा निकल जाइए ठीक है जा सोचबो हम पैसा के लिए जा देबा ने हाँ सोचबो अगर जोगाड़ हो गेलो तऽ देबो ठीक छै ठीक जा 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 बजर खसुआ सब गेल नीक नहि होतै छौड़ा छौड़ा मुनसा सब गाँवके हाँ बौआ इधर कतऽ जाइ छियै जाइ छियै ब्याह चाची गाँव वाली बोलेलकै हन तऽ काकी ये ई सब नीक बात होइए गाँवमे आँय कथी भेल देखियौ तऽ अहाँके तऽ मालूम है कि हमर दूगो रिश्ता तोड़ि देलक वएह हमरो देखियौ तऽ ई- लागैया जे अहाँके बियाहके जखनी बात होइ छै से अहाँके तोड़ माँ दे कहै रिश्ता छलै आ काल्हि आबे वाला छलै से देखियौ ने अगुआ के रस्ते में सिखा पड़ा देलकै कोन यौ मौगी बड सब जे छै से एतुका समय साल खराब छै पता नहि की भऽ गेलै हन सब मर्दा पता नहीं हमरा मौगी सबके। छोरा सबके की हो गेलै कि हमर शादी भड़का दे एक दिन झगड़ा नहीं भऽ गेलै से कहे कि तोरा शादिए नहीं होय किया देबो नहि रे कनी मुँह आर के फेसियल बढ़िआँ से करा अरे लै मुँह छी। की फेसियल करबै अगुआ के आबे से पहले ही भड़का दे हम की करिए एगो जे छै से ओ चकठवा जे छै विक्रम ओहि पुबारी टोल वाला पुरबारी टोल वाला। हाँ से टुनकीबा के तऽ ओ तऽ आगिए से मरै छै की कहै जे ए हमरा ओ तीन गो बच्चा छै आ कहै छै जे हमे केस कऽ देलियै आब ओकरा हम तलाक लऽ लेबै आ दोसर छौड़ीसँ प्यार करै छी तऽ हमरो मिलल छलै इहे बात तऽ हमरो कहलकै बताउ तऽ हम जे कुमार बार छी हमर शादी नहि हो ओकरा से के प्यार कऽ लेलकै जाने गेलियै कोन बुढ़बा से, धचिया बुढ़बा छौड़ी से। सब रहै तीन छै तीन गो बच्चा है केना मौगी छौड़ी ओकरा जे छै से कोन मुँह दऽ कऽ कहै छै मुँह सनक मुँह ने मुँह तेन कनमा कदवा के दालि लऽ कऽ कदो चुमन कथी देख कऽ छौड़ी मौगी ओकरा पर लपित भऽ जाइ छै से हमरा पर नहीं हमरा पर कोई अथी करे वएह बौआ तोरा धन की सम्पत्ति में कथी के कथी में कथी के कमी कमी छै है हँ? कथी के कमी है आ बुझो जकरा तीन तीन गो बच्चा ओहि बुढ़वा सब के जे छै से लभा जाइ छै कोन छौड़ी मौगी से। फेसबुक या कहै कि फेसबुक पर पठेलियै फेसबुक पर केना बज्जर खसै आइ काल्हिमे मोबाइलके दुनिया अयलै बौआ छोटका मोबाइल रहै तऽ ठीक रहै आइ काल्हिमे जे छै से मोबाइलके बड़का बड़का मोबाइल छै आ ओही मोबाइल पर छौड़ा छौड़ी ओन्ने हाँ, उभरि गेल तऽ ओन्ने चलि गेल कते फिल्टर बात मार लै है करिकबो रहे तऽ गोर कऽ लै है दाढ़ी में छिला लेलकै होत कहलकै होत जवान हाँ, है एहि लेल हाँ। प्यार हो आ ई गेलै नहि बुझै छै बाइग्राउंड जे ओकरा की छै आ नहि छै से नहि खाली हेलो I love you भऽ गेलै पटि गेलै हाँ तऽ ठीक छै जाउ बौआ काकी जाउ जाउ एखन जाउ हमरा लेट भऽ रहल यऽ हे भगवान हमरा भेटल है तऽ बजा लै छै आ किछु दिनसँ देखै छियै कि लेट अबै छै आ सवेरे भागऽ भागऽ केने रहै कखन से इंतजार करै की नहि भेल से पूछू छी कैला गुस्सा अरे डेरायले डेरायले आब जहन मामी कहैत रहै छै ई कतऽ रहै छै ई कतऽ बौआइ छै ई कतऽ डराइ छै बस भेट अबै छी अहाँ से तऽ अहाँ कमसँ कम कहियो तऽ हमरासँ पहिने तऽ रहू गुस्सा में कैला छी अहाँ गुस्सा में कैला छी अच्छा ई एकटा बात कहू की बात छै जे पहिने से अहाँ मिलऽके कम कऽ देलियै आयबो करै छी तऽ एकदम परपराइले अबै छै परपराइले चलि जाइ छी की बात छै अहाँ नहि बुझबै हम जे छै ने बियाह जे करबै ने हाँ कतऽ रखबै कनि घरके सफाइ तफाइ कऽ रहल छियै बुझलियै कनि जे ऊपरमे घर सेहो बना रहल छियै दिल्लीसँ एलियै कमा कऽ 5 साल पर तऽ किछु चीज मोटा रकम लऽ कऽ एलियै तऽ ओकरा जे छै कनि सफाइ अहाँके बताउ तऽ फूस वाला घरमे रखबै फूस वाला घरमे रखबै ना ना ओना तऽ बाप हमर हमर राजा रजवाड़ यही बुझलियै लेकिन हम सोचलियै जे अहाँके जे लऽ के एबै ने तऽ अपना कमाइ बुझलियै नहि, हम ई अपना अच्छा कमाइसँ सोच घर यऽ तर अहाँके। बनेबै ई बड्ड बुझलियै? नीक सोच छै तऽ अखन हम जाइ छी कनि काम ये मिस्त्री तिस्त्री सब जे छै ने फेर वही बात ये मिलबे करबै ये ने अबै छै तऽ टाइम देल करू ने हमरा लग एक तऽ हम अपने चोरा नुका के मामी से अबै छी भेटल 2 दिन के काम ये 2 दिन हमरा कनि समय दिअ ओहिके बाद जे छै फ्री भऽ मिलै जेबै। छै मिलै छै राति मिलै छै ने 11 बजे बुझलियै हम मिलब फोन करब अहाँके आबि जायब ठीक छै बाय ये दाइ अहाँ चिन्ता नहि करू हँ बड़ नीक छथिन आइये ई कोइ नहि कहतै जे नानी मरि गेलै आ हमरा नतनीके छै अथी रहतै तऽ ताहि दुआरे कोइ नहि कहै छै सब कहै छै जे लालमुनिया अहाँ भगिनीके कते नीक अहाँ मानै छियै कते नीक करै छै सब जरैत रहै छै मामी एनाही। हँ ककरा से गप करै छियै आ दाइ हैया आयल अहाँके बेटी बात कऽ लिअ अहाँके माय माँ छी छियै? हँ हँ बात करू बात करू खाना लगा दे। हँ, खाना लगा दै माय छी। छै ए गोर लागै छियै बड़ नीक हँ खुश छियै की मामी खूब नीक जकाँ हमरा बना के खुआबै छै भर ढेर खाइ छियै भर गाँव बौआइ छियै ये तऽ एतऽ की करियै एतऽ की करियै रुक ये दाइ कहलहुँ कि से रुको अखन जे छै से अयलै हन कनि खाना खाए दियौ आ तब बात करू हँ कतऽसँ अयलै धिये पुता छियै कोनो कोनो के नहि कोनो ककरो अङ्गने लगेने कतहु चलि जाइ छै जेना हम मामी भेलियै तेनाही तऽ हमर दियादनियो आर मामिए लगतै ने ताहि दुआरे मामी राखू राखू एकटा जरूरी बात मायके कहऽके आ छै कनि बात कऽ लिअ कथी कहै छै आ खाना लगाबू ने अहाँ बात करू हम तुरंत खाना परसि कऽ आबै छी सुन ना तो कहने रही ना कि तोरा कोनो लड़का पसंद पड़तौ तऽ तो हमरा कहिए लाली गे हाँ तऽ हमरा एकटा लड़का पसंद पड़ल छै ओते हम नहि जानै छी लेकिन हमरा पसंद पड़ि गेल छै मर ठीक छै ठीक ठीक करिए ले ठीक दाइ कहलकै मामी के कहि कथी दिअ जे छै से तऽ अहाँके पसन्द पड़ि गेल कोनो खाय खाना निकालि देलहुँ कहलहुँ मायके जे कहलियै कोनो ना। कपड़ा लत्ता या कि कोनो खायवला चीज अहाँके पसन्द पड़ि गेल जे अहाँके खायके जे एहन नहि फील आबै जे हमरा नानी नहि मामी। यऽ तऽ हमर मामी जे छै से शौख भेल खायके तऽ मामी नहि खुएलक अगर कपड़े लत्ताके जे के जरूरी हैत सबटा अहाँके पूरा कऽ देब। मामी से बात नहीं छै हमर माय कहने रहे कि लाली गे कभी भी जिंदगी में तोरा जे लड़का पसंद होता तो उड़हरिए नहीं कोई नीच कदम नहीं उठैए हमरा कहिए हम तोरा बियाह करा देबो तऽ हमरा एकटा लड़का पसंद पड़लै है मामी तऽ वएह हम मायके कहलियै ने तऽ कहलकै कि मामीके कहियै हम तऽ नहि चिन्है छी कोन लड़का छी जे मामीके कहियै मामी नीक जकाँ चिन्हैत होथिन तऽ आगाँ बात एकटा लड़का अहाँके पसन्द भेल हन तऽ ओ कोन गाँवके लड़का छियै के छी ओ लड़का अहीं गाँवके छी एहि गाँवके हँ की नाम छी आ केकर बेटा छी अहाँ केना पता ये बताउ हम तऽ सबके चिन्है छियै गाँवमे आँय पुतहुओ छियै जहियासँ अहाँके नानी मरि गेल तऽ सबटा तऽ हमरा जे छै लेनी ओकरा देनी बाप के सबटा नाम करऽ नहि पड़ै जानै छै छियै मामी ओकरा बाप के नाम हम नहि जानै छियै तऽ छौड़ाके लेकिन नाम तऽ जानै छियै ने एते कमासुत छै एते कमासुत छै मामी हँ। कि 4 से 5 साल पर दिल्ली से अलै आ एते पाइ लऽ के आयल छै तब तऽ बड़ नीक छै ये तब तऽ बड़ पहिने नीक छै पहिने आचैन से सुनू ने हँ। पहिने से तऽ छतौ घर छलै ओकरा दादा पुरखा के बनायल अच्छा कोठा के घर छै कोठा के घर आ हमरा रखऽ दुआरे ऊपर में जे छै यानी दू मंजिला 2 मंजिल के ऊपर में जे छै से हमरा ला बनलकै ये घर 2 गो कोठी यानी 2 मंजिल के ऊपर तीसरा हाँ हमरा राखल अच्छा अच्छा चलू। हाँ, तब तेते तोरा चाहै किचन छी। बाथरूम सब तऽ अंदरे सेपरेट हेतै ने। हाँ पागल छी मामी। जे घर दुआर हवेली जकाँ छै तऽ हगऽ वाला नहीं होतै। हाँ हाँ, ई आँय? बात तऽ सही है। अहाँ बुद्धू जकाँ बतियाइत रहै अच्छा छी। नाव बताउ, नाव बताउ। कितने सुंदर। अच्छा हाँ चलू, कि अहाँ नहि सुन्दर छियै? जेने हमर भगिनी सुन्दर ओने छै भगिन जमाए हमरा सुन्दर होय। हाँ, आ तेते हमरा प्यार करै छै। हाँ। तेते प्यार करै छै जे लेकिन की एको दिन ये बड खेलाइ रहै हमर भगिनी, ये एको दिन नहि कहलियै ये मामी ये एकरासँ प्रेम करै छियै। मायके कहलियै लेकिन हमहूँ तऽ मामी नहि, रहौं। हमरा लाज होइत रहै मामी। दूर। आ मायके कहलियै एहि दुआरे कि माय कहने रहै कि किछु गलत कदम नहि उठैयै, हमरा कहिए, हम तोरा बियाह करा ई देबौ। कोन गलत छै? आइ काल्हिमे तऽ छौड़ा छौड़ीके पसन्द केलक आ छौड़ी तऽ माय कहलकै ई कि कोनो गलत मामीके नहि। कहि दही आ मामी देख सुन कऽ लेथिन आ बियाह शादी करा। बताउ लड़काके नाम, नाम बताउ दाइ, जे आखिर उ लड़का के छै, नाम खाली हमरा बता दिअ। लड़का? हाँ। ओकर नाम कहबै तऽ अहाँ बुझबै, ओकर बाबूके नाम नहि के जानै छी। मैं कहलहुँ अहाँके नानी मरि गेलै ने तऽ अङ्गने अङ्गने केकरो बयान नौत पिहार सब हमही करै छियै ने, तऽ सबके चिन्है छियै, भरि गाँव छौड़ाके चिन्है छियै। ओकर नाम ने विक्रम छै। विक्रम? हाँ। विक्रम तऽ है, विक्रम तऽ एहि गाँवमे एके गो छैहे, लेकिन ओकरा तऽ फूसिके घर छै आ ओकरा बियाह भेल छै, 3 गो बच्चा छै। मामी लेकिन जेना जेना अहाँके अवस्था होइए तेना अहाँके दिमाग व्यवस्थामे लागल चलि गेल। ये एते बड़का गाँव छी तऽ एकेटा विक्रम नहि होतै ने? नहि ये दाइ, हम एहि टोले ओहि टोले सौंसे घूमै छियै, लेकिन एकोटा नामके हमरा एहिबेर सीधे विक्रम एकेटा छै। एकेटा? हाँ, छदियाके बेटा एकेटा विक्रम छै, बुझलियै? आ ओकरा जे छै रुकू रुकू, देखाउ तऽ के छै। ई छै। हौ दैव मैया गे मैया, जे केहन छियै? सब कहतै कि जे लालमुनिया के भगिनी नानी नहि रहै तऽ ई भगिनी जे छै मामी भऽ कऽ जानि कऽ फंसा देलकै। ये 3 गो बच्चा छै छौड़ा के, आ बहु के केस काकी मारल छै। काकी, हे नेंगरा काका मरि गेलै। दई बा हो दई बा, नेंगरा काका मरि गेलै। हमरा अपने जे छै से हम घरे घरे एहि लेल बताबे ला गेलियै, एहि लेल अहाँ लग। रे तऽ जो ना मरि गेलै तऽ कतऽ पहिने से कोई कथी निकल के छलैया। हल्ला? कथी ला कोने छी? हमरा घर में अपने जे छै से देखै छियै के हम अथी बताउ कांड ना भेलै। काकी, बताउ ना कथी भऽ गेल? कहलहुँ बौआ, हमरा नहि बता सकै छी? विक्रम एहि गाँव में कए गो छै? विक्रम? हाँ। तऽ एकेटा तऽ है पुरबारी टोल में छै ने छेदिया के बेटा? हाँ, एकेटा तऽ है। आब के कोन 4 गो है? आब सुनलियै? है फोटो देखा हमर तऽ। भगिनी की कहै छै, देखा दे फोटो, देखा दे तऽ हम आगे बात बोलै छी। बाप रे, ई हाँ ई तऽ एकेटा है का? आब एकरा महा तऽ लफुआ 3 गो बेटा बेटी है। आब सुनलियै? आ फूस के टाट के घर छै, अपना तऽ इहो छै जे टीना के घर छै। ओकरा तऽ खपरा है। आँय? आ एना ई टाट बिना जे वर्षा होइ छै तऽ चुएत एने रहै चुऐ घर। छै। ओकर माय एने जे छै से बाल बच्चा लऽ कऽ जाइ छै। के अहूँके पैसा लेलक की? रे पाइ नेने रहिती तऽ कर्जा में मुक्का मार लेने रहिती। कथी लेकिन भऽ गेल? हमरा साथ उ बहुत बड़का बगलिंग केलक, धोखा केलक, तऽ शुक्र मनाउ कि बाप रे। भेलै ने कलंकित एहन से बचि गेल। महा लफुआ महा अथी छै, कते के घर दुआरा कते के जे छै से सएह सब छोड़ा काकी, तऽ ओकरा देलकै। बारे में तऽ मालूम नहीं है। बाप रे, कते अथी है, पूरा बौआ। बेकार, पूरा गांव बदनाम है ओकरा मामी से। कते झूठ बजली हमरा से, कहलकै हम कुमारे छी। हँ? ई चकेठबा हमरा भगिनी के आ देखियो मीठ- ना फोटो, ओहो दाढ़ी में छिला के अथी फिल्टर मार के है, करिकवा है, दाढ़ी बड़का बड़का एहि है। छौड़ा तेना नहि करै छलै छौड़ी मौगी के, तऽ केनिया गो में एकर बाप में जे छै से छोटे रहै तहिये बियाह कऽ देलकै। हमे आर कहबो केलियै। शुरू से एहने छी। हमहूँ छोटके छलै ओहे टाइम में एकर शादी भेलै। आ तब आब जुआन भेलै कि ता 3 गो बाल बच्चा भेलै, आब ओकरो ओहोमे के कहै छै छोड़ि देबै मामी। आ दोसर बियाह करबै। मामी सुनू ने, माय के नहि कहबै, हम कहबै माय के मजाक केने हे छी। दाइ, तें हमरा एक हमरा दिन कोनो अहाँ केहन हो गेली, केहन हो गेली? हाँ, बुढ़े रे, पसंद भऽ गेल? फुचका एक दिन हमरा भेटल तऽ की कह टटीबा ये काकी, आब हम ओकरा छोड़ि देबै आ दोसर हम बड़ सुन्दर लड़की देखलियनि ओहे फेसबुक पर। ओहे काकी हमरो कहलकै छल, आ हमरा से तऽ पैसो मंगलकै, कहै कि हमरा प्यार भऽ गेलै फुचका, हमरा प्यार भऽ गेलै, हमरा पैसा देबे। हम की जाने गेलियै जे हमरे घर में आबि कऽ दीवार लागि रहल छै। आ कहबो हमरे केलकै। भगिनी के ओ टटीबा जे छै से फेसबुक पर जे छै मामी चोट में सुनू चोट। ने, जे जुलुम, भेल नहि से भेल, जुलुम। एते हल्ला किया करै छी? जेहो नहि जनैत होतै सेहो। जाइ छु काकी, हम जाइ छु। जाउ। गाँवे में डंक मारे है उ। जाइ छु, जाउ जाइ ने छु। जाउ, हम कहबै कि नहि। ठीक है, आबै छी। जाउ। आबै छियै हुनका अहाँ तऽ अङ्गना। एहन आदमी के सामने ढिंढा पीट देलियै कि आब पूरा पूरा गाँव करतै बक। अगर अहाँ कहितियै कि जे मामी के हम या एते जी में अथी भेलन, एगो तेहलो आदमी से अहाँके पुछा देलहुँ ने। उहे ते हल्ला तऽ पूरा मोहल्ला करतै आब। कहबै जे नानी नहि यऽ तऽ हमरा मामी नहि हुअ देलक लग एहन हम घर गलती नहि जायब, करब। हम घर जायब, हमरा आबे तऽ टेंशन टेंशन यऽ, हम घर जायब। दैया गे दैया, आइ केना भेलै? आइ बिना नानीके लोक भगिनी भगिना नहि रहै छै नानी गाँवमे। आ तब आइ काल्हिके छौड़ा छौड़ी ई मोबाइल पर फेसबुक पर की बात उत हेतै आ ओकर बैकग्राउंड नहि देखै छै, एनाहि जीवन व्यतीत।